तेहन लोक से प्रेम भेलै ने बाबू से तकिया तोसक के कोनो जरूरी नहीं पड़तो। आरो तोरी के तकिया तोसक से प्रेम कर लेली तू रा? तकिया तोसक से नहीं, एगो जेसीबी से प्यार भए गेलै। अब तोरी बाप रे बाप, मर के के तू बहै छी रे? घड़ी कहै छी तकिया तोसक से प्यार भेलै, घड़ी कहै छी जेसीबी से प्यार भेलै, आखिर में तोरा प्यार भेलो तऽ भेलो केकरा से भेलो? केना के समझाबी एकरा ने? हमरा प्यार तकिया से भेलै ने, तोसक से भेलै ने, जेसीबी से भेलै। हमरा जेसीबी नहि तऽ मोटकी छौड़ी से प्यार भेलै। अरे सरवा रे, केना बात करे छै रे? अपना छी तऽ बंदूक से ने, मुगी कहै छी संदूक से ने। खैर बाबू, तू बात सब छोड़, बुझली ने? हम बियाह करबो तऽ ओही लड़की से करबो, नहीं करबो तऽ नहीं करबो। अरे सरवा, तुहर उम्र छौ 55, मौगी कते के हो तो 55 के? ए नहीं, उ बात सब छोड़ ना बाबू। ओकर बरस छै 30 आ हमर उम्र छै 10, तऽ ओकरा से 10 लए लेबै तऽ 20 20 बराबर हेतै कि नहि हेतै? समाज में जाइ छियो, मुँह पुरुख आदमी सब जे सर सलाह करबै तकर बाद।